नमस्कार, आदित्य आर्ट क्लासेज में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ सबसे पहिले अहाँ सब ई हमरा बताउ, हमर आवाज जे छै अहाँ सबके सुनाई दैत अछि कि नहि? एहिके बाद आइके क्लास हम स्टार्ट कऽ रहल छी। क्लास 12वीं के मैथिली महामैराथन के फर्स्ट ही अध्याय अछि। एहिके बाद अहाँके एक अध्याय 2 लऽ के आयब, ठीक। सबसँ पहिले अहाँ सब फटाफट कमेंट करू कि हमर आवाज जे छै अहाँ सब तक पहुँच रहल अछि कि नहि। ताहिके बाद हम क्लास स्टार्ट कऽ रहल छी और जे सब जुड़ल छी अहाँ सब अपना मित्र दोस्त सबमे फटाफट शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनका सबके पता चलि जेतै क्लास स्टार्ट भऽ गेल अछि मैथिली के। आइ के क्लास अछि काफी महत्वपूर्ण, एहिके लेल अहाँ सब जे छै शुरूसँ अंत तक जरूर जुड़ल रहब, बहुत महत्वपूर्ण क्लास अछि। हेलो, जैसे मेरे हाथ में खाना वेरी सेफ। चलू अहाँ सब जे छै आवाज सुनि रहल छी, बहुत बढ़िया। क्लास के हम स्टार्ट कऽ रहल छी। अहाँ सब अपना मित्र दोस्त सबके शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनका सबके पता चलि जेतै जे क्लास स्टार्ट भऽ गेल अछि। मैथिली के महामैराथन अध्याय 1 अछि, एहिके बाद एहिके पार्ट 2 लऽ के आयब। चलू चलू क्लास स्टार्ट कऽ रहल छी। चलू सबसे पहिले मैथिली क्लास के फर्स्ट क्वेश्चन के और अहाँ सबके नव वर्ष के ढेर सारी शुभकामनाएं। 2024 के पहिल क्लास हम लऽ रहल छी। आइ छी अहाँके 2 जनवरी। तऽ सबसे पहिले जते अहाँ सब जुड़ल छी सबके नया साल के ढेर सारी शुभकामनाएं। अहाँ सबके जे मनोकामना अछि ऊपर वाले के कृपा से पूर्ण होइत, ई हम हुनका सब आशा करै छी। चलू हम क्लास के स्टार्ट कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, ऋतु वर्णा के रचयिता छथि। ऋतु वर्णा के रचयिता छथि। पहिल क्वेश्चन अछि अहाँके ललित, ज्योतिश्वर, मनबोध, लालदास। एक के उत्तर जे छै ऋतु वर्णा, अहाँ सब पढ़ने छी जे ऋतु वर्णा जे चैप्टर अछि ओहि के रचनाकार के अछि, तऽ सबके पता। बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँके, के छियै तऽ ज्योतिश्वर छियै। के ज्योतिश्वर। एहि के लेल अहाँके एक के द राइट आंसर की भऽ जेतै, बी भऽ जेतै। की भऽ जेतै, बी भऽ जेतै। ठीक छै, चलू बहुत बढ़िया। चलू क्वेश्चन नंबर 2 की ओर। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके। कुमुद। कुमुद शब्दक अर्थ होइत अछि लाल कमल, चानी, विष्णु, एहिमे सँ सब। कुमुद शब्द के अर्थ की होइ छै, अहाँ सब फटाफट बताउ तऽ कमेंट करू। ये बताउ, कुमुद शब्द के अर्थ होइत अछि मनीषा खंगरेठा। तऽ मनीषा के जवाब सबसे पहिले आबि गेल, यानी कि विष्णु। की विष्णु, बहुत बढ़िया। तो 2 के उत्तर की भऽ अहाँके सी, यानी कि विष्णु भऽ जायत। 3 अछि अहाँके, आदित्य के प्रचंडता होइत अछि ग्रीष्म ऋतु में, वसंत ऋतु में, शरद ऋतु में, हेमंत ऋतु में। बता दिया, फटाफट कमेंट कर बताओ जे छै 3 के उत्तर अहाँ सबके होते आदित्य के प्रचंडता होइत अछि ग्रीष्म ऋतु में, वसंत ऋतु में, शरद ऋतु में, हेमंत ऋतु में। देखियौ आदित्य यानी कि भगवान सूर्य के जे छै, सूर्य भगवान जे छै अपन प्रचंड रूप जे छै अहाँके कोन ऋतु में देखबैयन की, यानी कि सबसँ जे छै अहाँ कोन ऋतु में झुलसै छियै हुनका तापसँ, तऽ सबके पता अछि अहाँके ग्रीष्म ऋतु में हुनक प्रचंडता सबसँ बेसी अहाँके भेट सकै अछि, यानी कि ग्रीष्म ऋतु अहाँके सही से उत्तर भऽ जेतै। प्रश्न 4 अछि अहाँके, कोकिलाक के कलरव भ्रमर झंकार कंदर्पक प्रभाव पाती अछि। तऽ 4 उत्तर की भऽ जेतै अहाँके? कोकिला के कलरव भ्रमर झंकार कंदर्पक पाती अछि ग्रीष्म वर्णा के, वसंत वर्णा के, हेमंत वर्णा के कि वर्षा वर्णा के? चार के उत्तर की होते? अहाँ सब फटाफट कमेंट करके बताओ। चार के, चार के उत्तर भजते अहाँ के बी यानी कि वसंत वर्णा। ठीक, चलिए क्वेश्चन नंबर 5। क्वेश्चन 5 अछि अहाँ के परमेश्वर झा रचित यानी कि परमेश्वर झा विरचित अछि, मतलब कि हिनक कृति कोन छै से अहाँके बतबै छै। बॉबी, सोहर, सीमंतनी की जानकी परिणय? तऽ सबसँ पहिले अहाँ सब जे छै, अहाँ सबके संख्या बहुत कम अछि, सब फटाफट जुड़ि जाउ। मात्र 11 गो छी, जाहिमे अहाँ सब राहुल अछि, मनीषा अछि, साजन अछि, कोमल कुमारी, अजय के सब छी। अहाँ सब फटाफट जुड़ू, कमेंट करू जे के सब अहाँ सब जुड़लो हन। अहाँ सबके संख्या बहुत कम अछि। परमेश्वर झा विरचित अछि, विरचित यानी कि हिनक एहिमे से कोन कृति छियै, विरचित मतलब कि यानी कृति कोन छियै, तऽ सीमंतनी परमेश्वर झा कृति छियै। चलू 6 अछि अहाँके चित्रवर्मा कन्या के नाम चित्रवर्मा छै। आर्यावर्तक राजा चित्रवर्मा अपना कन्या यानी अपना पुत्री के नाम जे छै की रखलखिन रहे? दमयंती, सीमंती, सीमंतनी, चंद्रिका, आदिति। तऽ सबके पता अछि जे राजा चित्रवर्मा जे आर्यावर्तक राजा छलाह ओ अपना कन्या यानी कि पुत्री के नाम सीमंतनी रखलखिन रहे, यानी कि बी the right answer. चलू देखियौ एहिमे जे डबल डबल टिक लागल छै जे विद्यार्थी के ई छल क्वेश्चन ओ टिक लगने अछि, तऽ ई नहि बुझियौ जे इएह सही हेतै। अहाँ सब जे अपना मोनो से जवाब जरूर देबै। गंगानाथ झा के कृति अछि रूना, अधोगति, बाबी, सीमक लत्ती। गंगानाथ झा कृति अहाँ सबके बताबे के अछि एहिमे से कोन छियै? रूना छियै, अधोगति छियै, बाबी छियै कि सीमक लत्ती छियै? गंगानाथ झा के कृति तऽ सबके पता अछि जे हिनक कृति अछि अहाँके अधोगति यानी बी the right answer. प्रश्न 8 अछि अहाँके कुमार गंगानंद सिंहक रचना अछि अगिलही, जीवन संघर्ष, मैथिली साहित्य प्रगति, एहिमे से सब। 8 के तऽ कुमार गंगानंद सिंह के रचना एहिमे से कोन छियै? अगिलही छियै, जीवन संघर्ष, मैथिली साहित्य प्रगति या सब? तऽ 8 की बचतै यानी कि धनवे कुमार गंगानंद सिंह के जे कृति अछि अहाँके अगिलही हिनके कृति छियै, जीवन संघर्ष हिनके छियै, मैथिली साहित्यक प्रगति हिनके छियै, एहि दुआरे 8 के डी 10 राइट आंसर भऽ जेतै यानी कि सब। 9 अछि अहाँके मनमोहन झा के कृति अछि अश्रुकण, मीनाक्षी, संचयिता, ई सब। बताओ अहाँ सब फटाफट कमेंट कऽ। बताओ मैथिली क्लास में एते संख्या कम किया? बताओ मनमोहन झा के कृति अछि अश्रुकण, मीनाक्षी, ई सब। देखियौ मनमोहन झा के कृति के बात करल जाय तऽ मनमोहन झा के अश्रुकण छियै, मीनाक्षी हिनके कृति यानी कि हिनके द्वारा लिखल छै, संचिता हिनके कृति छियै। एहि के लऽ कऽ अहाँके 9 के उत्तर के बचतै डी यानी कि एहिमे से सब। ओहिमे 10 अछि अहाँके शुभेच्छु। शुभेच्छु शब्दक अर्थ की होइ छै? स्वादर्थ, विघ्न, हितैषी, ई सब। तऽ यानी कि जकरा कहै छै शुभ चिन्तक, तऽ ई मतलब कि ई की भऽ जेतै अहाँके डी यानी कि सब भऽ जेतै। उसमे 11 अछि अहाँके मनुखक जीवन रचना अछि मंतेश्वर झा के, हर्षनाथ झा के, गोविंद झा के, मनमोहन झा के। मतलब मनीषा बोलि रहल छी हिस्ट्री क्लास हो रहा है। के कहलक अहाँके हिस्ट्री क्लास भऽ रहल छै से बतैयौ तऽ। मनुखक जीवन रचना कोन छी अहाँके? मंतेश्वर झा, हर्षनाथ झा, गोविंद गोविंद झा के, मनमोहन झा के। मनुखक जीवन, मनुखक जीवन रचनाकार के अछि? अच्छा, संख्या कम छै दुआरे। मनुखक जीवन के धनबे, मनुखक जीवन रचनाकार के बात करल जाय तऽ मंतेश्वर झा अछि। के? मंतेश्वर झा। प्रश्न 12 अछि अहाँके, मंतेश्वर झा कृति अनचिन्हार गाम के विद्या अछि? नाटक, एकांकी, कविता, संस्मरण। तऽ धनबे 12 के उत्तर के बता के सी, यानी कि कविता। बताउ अइले। साफ नहीं दिखता है तो क्वालिटी बढ़ाएंगे। सरगम सावित्री। चलू, 13 छै अहाँके, जघन्य शब्दक अर्थ होइत अछि? घातक, शत्रु, हिंसा केनिहार, ई सब। 13 के बते जघन्य शब्दक अर्थ की होइ छै? घातक, शत्रु, हिंसा केनिहार, की सब। 13 ध्यान देबै अहाँके, घातक, शत्रु, हिंसा केनिहार, इनमें से सब भऽ जेतै। की बते? 13 के डी, सब छै ने। 14 छै अहाँके, भीमनाथ झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि विधा पर, त्रिधारा पर, कोन पर? भीमनाथ झा के छै अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार भेटले रहे कथी पर? विविधा पर। कथी पर? विविधा पर। ठीक ने। क्वालिटी को बढ़ाइए, साफ नहीं दिखता है तो। आडंबर के शब्दार्थ अछि। आडंबर के शब्दार्थ की छै? ढोंग, अनुकूल, प्रसिद्ध, एहिमे से कोनो नहि। आडंबर के शब्दार्थ अहाँ सब पूछल गेल हन जे आडंबर के शब्दार्थ की होइ छै? ढोंग होइ छै, अनुकूल होइ छै, प्रसिद्ध होइ छै, कि एहिमे से कोनो नहि? तऽ आडंबर के शब्दार्थ की हेतै अहाँके? ढोंग। ए द राइट आंसर। प्रश्न 16 छै अहाँके, मार्कंडे प्रवासी साहित्यकार पुरस्कार पाओलनि कहिया? कोन कृति पर? अगस्त्यानी पर, हम भेटब पर, कथी पर? जानबै मार्कंडे प्रवासी जे छै साहित्य अकादमी पुरस्कार हिनका भेटले रहे अगस्त्यानी पर। कथी पर? अगस्त्यानी। 16 के ए द राइट आंसर। प्रश्न नंबर 17 अछि अहाँके, प्रहरी शब्दक अर्थ की होइ छै? प्रहरी शब्दक अर्थ की होइ छै? तेज, रक्षक, जागल, एहिमे से कोनो नहि। 17 के उत्तर की होबाक चाही? फटाफट अहाँ सब बताओ। प्रहरी शब्दक अर्थ की होइ छै? तेज होइ छै, रक्षक होइ छै, जागल होइ छै, एहिमे से कोनो नहि। प्रहरी शब्दक अर्थ तेज, रक्षक, जागल, एहिमे से कोनो नहि। तऽ प्रहरी शब्द के अर्थ अगर पूछल जाय, ध्यान देबै 17 की होइत अहाँके बी, यानी कि रक्षक द राइट आंसर। ठीक। कुसुम वंदना कृति अछि, सबके पता अछि जे कुसुम वंदना और विद्यापति वंदना के रचनाकार एक एगो के नाम छियै। यानी कुसुम वंदना और विद्यापति वंदना के रचनाकार के नाम अहाँ सबके बताबे के अछि, एहिमे से कोन छियै। पवन कुमार सर आप आंसर में टिक क्यों लगा दिए? हम लगाए नहीं हैं, जो हमको पीडीएफ जो बच्चे भेजे हैं उन्होंने ही लगा के भेजा था, इसलिए इसमें हम कुछ नहीं कर सकते हैं। ठीक, दिक्कत होता होगा, परंतु आप लोग बताइए, बनाइए नहीं। यहाँ इसमें जो टिक लगा कर जो बच्चे ने हमें ये पीडीएफ भेजे थे वैसे ही टिक लगा के हमको दे दिए, इसलिए ऐसा हो रहा है इसमें। चलो बताओ फटाफट। कुसुम वंदना कृति अछि गोविंद दासक, ललितक, मनबोधक, सोमदेवक। 18 की बजता है के? 18 के 1 गोविंद दासक। क्या ध्यान में गोविंद दास के दूगो कृति छै, कुसुम वंदना और विद्यापति वंदना। दुनू के रचनाकार कोन छै? अहाँके गोविंद दासे छै। कथी? गोविंद दास। कुसुम वंदना और विद्यापति वंदना। चलू बहुत बढ़िया। 19 छै बड़ा दिनक धूमधाम। बड़ा दिनक धूमधाम के धूमधाम गृहीत अछि सात समुद्र पार सँ, ओवरलोड सँ, आंदोलन सँ, निर्मोही सँ। 19 के बताउ, बड़ा दिनक धूमधाम गृहीत अछि सात समुद्र पार सँ, ओवरलोड सँ, आंदोलन सँ कि निर्मोही सँ? बड़ा दिनक धूमधाम जे छै अहाँ लेल गेल अछि कोन चीज सँ? तऽ सात समुद्र पार सँ। कथी सँ? सात समुद्र पार, यानी कि ए द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 20 अछि अहाँके, आरसी प्रसाद सिंह के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटले रहे? माटिक दीप पर, सूर्यमुखी पर, पूजाक फूल पर, एहिमे सँ कोनो नहि पर। आरसी प्रसाद सिंह के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटले रहे? तऽ सूर्यमुखी पर। कथी पर? सूर्यमुखी। तऽ 20 की भऽ जेतै अहाँके? बी, यानी कि सूर्यमुखी। ठीक। 21 अछि अहाँके, सोमदेवक कृति चानोदाय के विद्या अछि उपन्यास, कविता, कथा, नाटक। सोमदेवक कृति चानोदाय के विद्या की छियै? तऽ अहाँ की छियै? उपन्यास छियै। कथी? उपन्यास। 21 के ए द राइट आंसर। अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटले रहे? फुलडाली पर, बाजी उठल मुरली पर, इतिश्री पर, एहिमे सँ कोनो नहि पर। उपेंद्र ठाकुर मोहन के जे साहित्य अकादमी पुरस्कार भेटले रहे बाजी उठल मुरली पर। कथी पर? बाजी उठल मुरली पर। अहाँके 22 के बी the right answer के बचते अहाँके बी भऽ जेतै। ठीक। क्वेश्चन नंबर 23 अछि अहाँके, हर्षनाथ झा कृति उषा हरण के विद्या अछि कथा, उपन्यास, नाटक, कविता। यानी कि हर्षनाथ झा के उषा हरण के विद्या अछि, कविता की छियै? कथा छियै, उपन्यास छियै। समाधानक आवाज अहाँ सब नहि सुनल छी की? समाधान रचनाकार के अछि तऽ प्रभास कुमार चौधरी, यानी कि अहाँके 25 के बी द राइट आंसर। अब चलू बहुत बढ़िया। चलू क्वेश्चन नंबर 26 अछि अहाँके, वट सावित्री कृति अछि। वट सावित्री के माइनर मिश्रक, काशी काशीकांत मिश्र मधुपक, दुर्गानाथ झा श्रीष के, राजकमल चौधरी के। तऽ अहाँके 26 के जे उत्तर भऽ जेतै की भऽ जेतै अहाँके बी काशीकांत मिश्र मधुपक। अगर अहाँ सब मैथिली में चाहे छी 90 प्लस नंबर, अहाँ सब कंटिन्यू क्लास करू, अगर नहीं टाइम पास कर रहे तऽ आराम से जाकऽ सुति रहू, जाकऽ क्लास करबाक नहि छै अहाँ सबके। ईमानदारी से पढ़ू, 1 घंटा के क्लास हेतै, क्वेश्चन 100 से बेसी रहत, एहि दुआरे अहाँ सब शुरू से अंत तक जरूर क्वेश्चन के चलू। मनीषा, अब सर आपका आवाज नहीं आ रहा है, तो अब बताओ आवाज जो है। चलिए देखते हैं क्वेश्चन नंबर 27 है। विजेता विद्यापति विरचित अछि काशीकांत मिश्र मधुपक, कचनाथ झा किरणक, भुवनेश्वर सिंह भुवन सोमदेवक। तऽ की हो जेतै 27 के बी यानी कि कचनाथ झा किरणक। 27 के बी the right answer. Question number 28 अछि, उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि कहिया? कथी पर, कोन कृति पर? फूल डाली पर, बाजी उठल मुरली पर, इतिश्री पर, एहिमे से कोनो नहि पर। एहन भेल तऽ 22 के उत्तर की बचत अहाँके बी बाजी उठल मुरली पर। क्वेश्चन 23 अछि अहाँके हर्षनाथ झा के कृति उषाहरण के विद्या अछि। हर्षनाथ झा के कृति उषाहरण के विद्या अछि, यानी का विद्या अछि कि अहाँ सब संख्या एते कम किया 19-20 गो छी, वाह। एहिके लऽ कऽ जे क्लास आर करबैके इच्छा नहि होइ छै ने। 19 गो ठीक छै, काल्हिसँ कोइ ऑनलाइन क्लास नहि, काल्हिसँ क्लास बन्द, आरामसँ रहब घर पर अहाँ सब। आइ अंतिम क्लास छै अहाँ सबके लाइव क्लास। हर्षनाथ झा कृति उषाहरण के विद्या अछि तऽ कथा, उपन्यास, नाटक, कविता। तऽ भऽ जेतै अहाँके सी यानी कि नाटक भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 24 अछि अहाँके प्रफुल्ल कुमार चौधरीके जन्मस्थान अछि पिंडारूख छै, तरौनी, उजान, बेनीपुर। तऽ प्रभास कुमार चौधरीके जन्मस्थान पूछल गेलै हन तऽ की छियै? पिंडारूख। कतऽ? पिंडारूख। क्वेश्चन नंबर 25 अछि अहाँके समाधानक रचनाकार के अछि? समाधानक रचनाकार अछि गौरीकांत चौधरीकांत, प्रभास कुमार चौधरी, मनबोध लालदास। तऽ 25 उत्तर की बचत अहाँके बी यानी कि प्रभास कुमार चौधरी। क्वेश्चन नंबर 26 अछि अहाँके वट सावित्री कृति अछि मायन मिश्रक, काशीकांत मिश्र मधुपक, दुर्गानाथ झा श्रीष के, राजकमल चौधरी के। संख्या अछि अहाँके 21 गो। कोमल, वीरेंद्र, सरगम, सवित्री, कोमल कुमारी, सुभाष कुमार, साजन, मनीषा खंगरेठा। चलू 21 बचा छियै। तऽ वट सावित्री कृति अछि अहाँके एहिमे से कोन छियै? मायन मिश्रक छियै, काशीकांत मिश्र मधुपक छियै, दुर्गानाथ झा श्रेष्ठ के छियै, राजकमल चौधरी के छियै कि किनकर छियै? तऽ 26 के उत्तर बचत अहाँके काशीकांत मिश्र मधुपक। किनक? काशीकांत मिश्र मधुपक। प्रश्न 27 अछि अहाँके विजेता विद्यापति विरचित अछि। काशिकांत मिश्र मधुपक, काचना झा किरणक, भुवनेश्वर सिंह भुवन, ई सोमदेवक। Ranjit Yadav, good evening sir, good evening Ranjit. बहुत बढ़िया, अहाँ सब फटाफट बताउ तऽ 27 के विजेता विद्यापति विरचित अछि तऽ काजनाथ झा किरण के। 27 के be the right answer. Rekha Devi hi sir, hi, hello. Ajay Kumar. चलो चलिए क्वेश्चन 28 के और मायनन मिश्रक, मायनन मिश्र के साहित्य अकादमी पुरस्कार के भेटले रहे कोन कृति पर? मायनन मिश्र के साहित्य अकादमी पुरस्कार जे अहाँके कोन कृति भेटले रहे बताबे के अहाँके। पुरस्कार के भेटले रहे एनवे तो मायनन मिश्र के साहित्य अकादमी पुरस्कार के बात बात करल जाए तो 1988 में भेटले रहे, 1988 में। क्वेश्चन 29 अछि अहाँके सवित्री सत्यवान के कृति अछि। सवित्री सत्यवान कृति अछि किनकर कृति छी? यानी कि सवित्री सत्यवान कृति छियै ने रचना, ई लेखक के नाम अहाँके बतबैके अछि सोमदेव, ललितक, लालदास, मनबोधक। तऽ 29 की बजत अहाँके सी यानी कि लालदासक। क्वेश्चन नंबर 30 के और चलू क्वेश्चन 30 अछि। देखियौ आइ के जे अहाँके जे ई सेशन अछि 100 प्लस क्वेश्चन देखबाक मिलत एहि वीडियो में। ध्यान देबै सेशन में 100 प्लस क्वेश्चन लगभग अहाँके एहि सेशन में कम से कम 200 क्वेश्चन करबायब। क्वेश्चन 30 अछि बेल पकैत अछि कोन ऋतुमे? वर्षा ऋतुमे, शिशिर ऋतुमे, ग्रीष्म ऋतु। सबके पता छै बेल जे छै अहाँके गर्मियो ने पकतै कोन ऋतुमे? तऽ गर्मीके ऋतु यानी कि ग्रीष्मके ऋतुमे बेल जे छै आरामसँ पाकि सकै छै। तऽ कोन ऋतुमे? ग्रीष्म ऋतु यानी कि सीधा राइट आंसर। क्वेश्चन 31 अछि अहाँके प्रबोध नारायण सिंहक कृति अछि हाथीके दाँत, हनुमान अष्टंग, वैजयंती, ई सब प्रबोध नारायण सिंह के कृति पुछलकै हन। प्रबोध नारायण सिंह कृति छै एहिमे हाथी दाँत जे छै अहाँके प्रबोध नारायण सिंह जे छी लिखने छथिन के हाथी दाँत जे कृति अछि प्रबोध नारायण सिंह लिखने अछि। एहिके लऽ कऽ 31 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन 32 अछि अहाँके नेताजी शिकायत पुलिस के पठौलनि। नेताजी शिकायत पुलिस में पुलिस में के पठौलनि रहै? यानी कि नेताजी ध्यान में नेताजी के खिलाफ, देखियौ एना के बुझियौ बात के, नेताजी के खिलाफ जे छै पुलिस में शिकायत के केलकै रहै यौ? सुमित्रा, कामनी, बिजली देवी, रोहिणी। यानी कि यदि ने नेताजी जे छै अहाँके दुष्कर्म सब करै छल एकटा वृद्ध आश्रमके स्थापना कऽ कऽ की वृद्ध आश्रम खोलने छलखिन रहए आ ओहिमे गरीब सबके लाचार सबके हुनका साथ गलत व्यवहार करै छल के नेताजी। तऽ नेताजीके पुलिस ध्यान नेताजीके पुलिस जे छै के पकड़ाबै छथिन यानी कि हुनकर शिकायत नेताजीके शिकायत जे छै पुलिसमे जाकऽ के करै छथिन? तऽ रोहिणी करै छथिन के रोहिणी। तऽ 32 की बजतै अहाँके डी। 33 नंबर क्वेश्चन अछि छगन मलजी पात्र अछि हाथी दाँत के, रूना के, बाबी के, अधोगति के। यदि ने हाथी दाँत जे खाय वाला किछु और देखे वाला किछु, हाथी दाँतक अर्थ की होइ छै? तऽ हाथी दाँत के अर्थ होइ छै जे खाय वाला किछु और देखे वाला किछु। कहबाक अर्थ ई अछि जे जानै छियै ने नेताजी सब जे छै अहाँके चुनावके समय कहत हम अहाँ सबके गाममे अहाँ सबके टोला पड़ोसामे समाजक लेल परिवारक यानी कि परिवारक लेल बहुत सारा काम काज करब, मुदा जीतते जे छै अहाँके कहियो दर्शन नहि दैत अछि। यानी कि नेताजी सब की होइ छै जे बोलत कुछो आओर करत कुछो। ओनाहिते जे छै हाथीके जे दाँत होइ छै जे मुँहके जे बाहर नहि निकलल रहै छै ओ सिर्फ देखबैवला रहै छै, मुदा खायवला जे असल दाँत हुनक मुँहके भीतर होइ छै। की छै? मुँहके भीतर यानी कि 33 के A the right answer. Question number 34 के और चलू क्वेश्चन नंबर 34 अछि अहाँके लेकिन संतानक जन्म अवसर पर रचना के कहल जाइ छै, यानी कि कोनो बच्चा के जन्म होइ छै ने, संतानक जन्म अवसर पर रचना के की कहल जाइ छै? डहकन कहल जाइ छै, नचारी, मल्हार की सोहर? जानै छियै ने, बच्चाके जन्म जन्म भेलाके बाद जे छै ने, देखबै गाँव घरमे की होइ छै, दू चारि गो स्त्री सब आयत आओर की गाबै छै? सोहर गाबै छै, जकरा कहै छै बधैया नहि गाबै छै? जहाँ घरमे जे लल्लाके जन्म भेल हन तऽ बधैया माँगैके लेल हम अयलहुँ हन, किछु दक्षिणा सब दियौ फटाफट। की तऽ संतानके यानी कि संतानक जन्मके अवसर पर ध्यान देबै, कोन गीत गाओल जाइ छै? तऽ अहाँके सोहर। कथी? सोहर। तऽ 34 की बजतै अहाँके? डी भऽ जेतै। कथी? डी। क्वेश्चन नंबर 35 अछि अहाँके, ललका पाग कीर्ति अछि। ललका पाग कीर्ति अछि गौरीकान्त चौधरीकान्त के, राजकुमार चौधरी के, प्रभास कुमार चौधरी के, राधाकृष्ण चौधरी के। ललका पाग जे छै जे कीर्ति अछि की लिखने छथिन के? तऽ राजकमल चौधरी जी ललका पाग कीर्ति लिखने अछि। 36 अछि अहाँके, राजकुमार चौधरी रचना अछि आदिकथा, आन्दोलन, पाथर फूल, ई सब। तऽ राजकुमार चौधरी रचना जे छै अहाँके एहिमे सँ सब छियै। कथी एहिमे सँ? सब। 37 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, गोबर थिकहुक हम विरचित अछि लालदासक, मनबोधक, बैजनाथ के, सोमदेवक। तऽ गोबर थिकहुक हम विरचित अछि तऽ केना के कृति छियै? तऽ ई बैजनाथ मल्लिक विधुक कृति छियै। किनकर? 37 के C the right answer. Question number 38 अछि अहाँके, प्रतिरूप हमरे फूल फल मधु मधु सकरा छी हमही भूमि उर्वरा जीवक जीवित हमर रससँ धरा पाँति अछि सर संगीत के, उठा कृषक के, गोबर थिकुक हम के, नूतन स्वर के। क्वेश्चन हम करबेने छै से पहिले, यानी कि प्रतिरूप हमरे फूल फल मधु सकरा छी हमही भूमिक उर्वरा जीवत जीवित हमर रससँ धरा जे छै अहाँके गोबर थिकहुक हमसभ छियै, यानी कि गोबरके भावसँ घरके, यानी घर कहै छियै, जमीनक उर्वरा शक्ति की होइ छै? बढ़ि जाइ छै। के बी the right answer. 39 अछि अहाँके, उषा किरण खान के कृति काँची बाँस के विद्या अछि नाटक, कथा, उपन्यास, काव्य। तऽ 39 के बजते अहाँके बी, यानी कि कथा छियै। कथी छियै? कथा छियै। 40 अछि अहाँके, उषा किरण खान के पुरस्कार, यानी उषा किरण खान जे छै पुरस्कार पैलखिन रहए। 40 के बतैयौ फटाफट, कमेंट करियौ। 25 गो बच्चा अहाँ सब एखन जुड़ल छी। नवीन, साजन, वीरेंद्र कुमार, सरगम, साजन, नवीन छी, अजय छी, गणेश कुमार, वीरेंद्र। तऽ 40 उधर की बजतै अहाँके? उषा किरण खानके पुरस्कार जे छै हुनका भेटलै रहए, कथी भेटलै रहए? राधेश्याम कुशवाहा। चलू, बहुत बढ़िआँ। तऽ 40 उत्तर अहाँके की बजतै? डी, यानी कि एहिमे सँ सब। क्वेश्चन 41 छै अहाँके, अनेर गायके खाली स्थान एतऽ स्थान की हेतै? खाली स्थान अछि अहाँके, एतऽ स्थान की हेतै? कुकुरो जोरगर, अनेर गायके कुकुरो जोरगर, राम रखबार, कन्हा राजा। 41 की बजते अहाँके? अन्हेर गायके तरीका स्थान की हेतै? तऽ अन्हा गाँवके ने कन्हा राजा। 41 की बजते उत्तर अहाँके? सी भऽ जेतै, कन्हा राजा। तऽ अन्हेर गायके अहाँ सब जे छै कने सही चेन देख कऽ अहाँ सब एहिमे मारतियै, मुदा ई नहि हेतै अहाँके, ई गलती छै। तऽ अन्हेर गायके कन्हा राजा, यानी अन्हेर गायके ई नहि जे छै पखरू चुकरै, से नहि हेतै अहाँके, सी बजतै कन्हा राजा, सीधा राइट आंसर। चलू क्वेश्चन चलै छी 42 और। आगू नाथ ने पाछू पगहा के एतऽ खाली स्थानमे की हेतै? आगू नाथ नहि पाछू पगहा। की हेतै अहाँके? पाछू पगहा। बी the right answer. की हेतै? क्वेश्चन 43 अछि अहाँके, भू चढ़ब के अर्थ की होइ छै? भू चढ़ब के अर्थ की होइ छै? भूख लागब, मारि देब, क्रोध करब, अंठियायब। की होइ 43 के? तऽ अहाँके भोज चढ़ब यानी कि क्रोध करब। की करब? क्रोध करब। की करब? क्रोध करब, यानी कि 43 के सीधा राइट आंसर। 44 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, घेट कटायब मुहावरा के अर्थ की हेतै? नींद लागब, ठकायब, संग देब, था पायब। की हेतै? घेट करायब मुहावरा के अर्थ की हेतै अहाँके? तऽ नहि जे हमर घेट कटि गेल। की कहियौ भाय, आइ गेलियौ रहए बहेरी बाजार, मगर एहि सामानमे हम ठका गेलहुँ, हमर घेट कटा गेल। की तऽ की हेतै 44 के अहाँके? बी, यानी कि ठकायब। चलू क्वेश्चन नंबर 45 के। और क्वेश्चन 45 अछि अहाँके, जगन्नाथक संधि विच्छेद होइत अछि। जगत प्लस नाथ, जगन प्लस नाथ। बहुत आसान अछि। तऽ 45 के उत्तर की बचतै? ए, यानी कि जगत प्लस नाथ। क्वेश्चन 46 अछि अहाँके, हँ, विच्छेदक संधि विच्छेद, धन विच्छेदक संधि विच्छेद होइत अछि। तऽ वी प्लस छेद, यानी कि बचतै अहाँके सी द राइट आंसर। 47 अहाँके, तत् प्लस हित क संधि होइत अछि। तऽ अहाँके कोन संधि हेतै? तत् प्लस हित क संधि होइत अछि तऽ बी द राइट आंसर। चलू 48 के। और उच्चारणक संधि विच्छेद होइत अछि तऽ उत्जोर चारण, यानी कि 48 के बचतै अहाँके बी द राइट आंसर। 49 अछि अहाँके, अध्ययनक सुविधानुसार व्याकरण के बाँटल गेल अछि कए भागमे? अध्ययनक सुविधानुसार व्याकरण के कए भागमे बाँटल गेल अछि? तीन भागमे, चारि भागमे, पाँच भागमे, छओ गो भागमे। तऽ 49 के बचतै अहाँके बी, यानी कि चारि गो भागमे। 5 अछि, कालक भेद होइत अछि। सबके पता छै कालके कए गो भेद होइ छै? तऽ कालके तीन गो भेद होइ छै, वर्तमान काल, भूतकाल आओर भविष्य काल, यानी कि सीधा राइट आंसर। 41 अछि अहाँके, सरस संगीत कृति अछि। सोमदेव के, गौरीकांत चौधरीकांत के, गोविंद झा के, लालदास के। सबके पता अछि जे सरस संगीत जे छै अहाँके कृति किनकर छियै? तऽ गौरीकांत चौधरीकांत, यानी बी द राइट आंसर। 52 अछि अहाँके, आवाहन कृति अछि। आवाहन कृति किनकर छियै? भुवनेश्वर सिंह भुवन के, उपेंद्र ठाकुर मोहन के, मनमोहन झा के, कुमार गंगानंद सिन्हा के। कोन किनकर छियै? यानी आवाहन कृति किनकर छियै? 52 के फटाफट कमेंट कर बताउ तऽ आवाहन कृति किनकर छियै? मनीषा एखन छी अहाँ 44 पर, महेश दास 51 पर के बी, वीरेंद्र कुमार 52 के ए। चलू बत अजय कुमार 52 के ए, सरगम सवित्री 53 में पहुंच गेलहुँ अहाँ। चलू आब अहाँके जे छै ओना जे देखियौ लेखकके बारेमे जे कोन चैप्टर कोन लेखक छी, ओहिके हम वीडियो बनेने छी। मुदा जे छै अहाँ सबके लेल स्पेशल वीडियो जे छै एखन गद्य आओर पद्यके प्रत्येक चैप्टरके ट्रिक बाय लेखकके नाम अहाँ सब केना कऽ याद करबै, ओहिके हम वीडियो लऽ कऽ आबि रहल छी, जे अहाँ सब बढ़िआँसँ ओहिके देख लेब, जे तैयारी अहाँ सबके अच्छासँ भऽ जायत। आवाहन कृति कोन छियै? तऽ अहाँके भुवनेश्वर सिंह भुवन, यानी ए द राइट आंसर। 53 अछि अहाँके, मनबोधक मूल नाम अछि। हर्षनाथ झा, मनमोहन झा, भोलन झा, गोविन्द गोविन्द झा। की 53 के? एखन 20-22 गो बच्चा अछि जे मुदा हमरा लगैए ने एहिमे से अधिकतर एखन मधुबनीके सब हेतै। दरभंगाके संख्या सबदिन कमे रहै छै। क्यो साजन जी सर मधुबनी, बहुत बढ़िआँ। पता छै ने मधुबनीके संख्या ज्यादा रहै छै, दरभंगावलाके सबके नींदेसँ नहि फुर्सत रहै छै। अहाँ सबके, अहाँ सब संख्या बढ़ाइयौ। मधुबनी सब मिथिलाञ्चलके छी ने। जानै छियै ने मिथिलाञ्चल अगर बनत राज्य, तऽ मिथिलाके जानै छियै राजधानी कोन हैत? तऽ मिथिलाके राजधानी अहाँके दरभंगा हैत। हँ गौरीशंकर, अहाँ दरभंगाके छी, पता छै दरभंगाके। अहाँके दरभंगा जिला भेल, प्रखण्ड बहेरी भेल, गाँव नोडेगा भेल आ चौक नरेगा चौक भेल। सरगम सावित्री सर सुपौल से, चलू बहुत बढ़िआँ। गणेश कुमार मधुबनी से। दीपक कुशवाहा, रंजीत यादव मधुबनी से। हँ हँ सुभाष, अहाँ छी खंगरैठाके, मतलब दरभंगाके छी ने। चलू बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। मधुबनीके, दरभंगाके, सीतामढ़ीके कोइ नहि छियै। समस्तीपुरके नजर एको दिन नहि आयल हन। समस्तीपुरके बच्चा सब एको दिन देखलहुँ कि समस्तीपुरके अधिकतर बच्चा सबके रहै छै सब भाषामे तऽ मैथिली रखबै छथिन, रखै छथिन अहाँ सब। दरभंगा मधुबनी सबसँ बेसी, मुदा मधुबनी दरभंगोसँ आगे मैथिली पढ़बामे, पढ़ैमे आओर अधिकतर भाषाके पसन्दके करैके बात करी तऽ मधुबनीके छात्र सब जे छै अहाँके मैथिली सबसँ बेसी रखै छथिन। बहुत बढ़िआँ। चलू दरभंगा मधुबनी सब एक छियै, पूरा हिन्दुस्ताने एक छियै, तऽ हमसब की छियै? एक छी। चलू मनबोधक मूल नाम की छै? तऽ अहाँके सी भोलन झा। भगना झा कीर्ति मनोरथ के विद्या अछि, का विद्या अछि? नाटक, उपन्यास, कविता, कथा। तऽ भगना झा के कीर्ति मनोरथ के का विद्या के पुछलकै हन तऽ सबके पता छै, अहाँ सबके सब जानै छी, नाटक अछि। भगना झा के जन्म स्थान अछि बेनीपुर, कारज, उजान, टेकरारी। तऽ भगना झा के जन्म स्थान कतऽ छै? भगना झा के जन्म स्थान अछि कारज। कतऽ छै अहाँके? कारज छै। बी the right answer छै ने। क्वेश्चन नंबर 56 अछि अहाँके, पंडित गोविंद झा के बिहार सरकार द्वारा ग्रीष्म पुरस्कार के भेटले रहे? पंडित गोविंद झा के बिहार सरकार द्वारा ग्रीष्म पुरस्कार भेटले रहे 1991 में, 95 में, 99 में, 2002 ईस्वी में या 2000 में। तऽ पंडित गोविंद झा के बिहार सरकार द्वारा ग्रीष्म पुरस्कार भेटले रहे अहाँके 1999 में। कहिया? 1999 में, सीधा राइट आंसर। 57 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, प्रलाप कीर्ति अछि। प्रलाप कीर्ति, देखियौ अहाँ सब एहिमे नया नया क्वेश्चन देखै छियै ने, बढ़िआँसँ अहाँ सब बार बार देखियौ, जाहिसँ अहाँ सब जते हम क्लास करा रहल छी मैथिलीके objective M C Q total V V I question सब छै, बढ़िआँसँ अहाँ सबके याद होइके चाही। अगर बढ़िआँसँ अहाँ याद कऽ लेबै तऽ अहाँके एग्जाममे मैथिलीमे 90 नम्बरसँ यानि प्लस होयत, नीचाँ नहि। किएकि बहुत मधुबनी दरभंगाके हमर विद्यार्थी सब अछि जे एहिसँ पहिले ऑनलाइन क्लास कऽ कऽ 85 90 प्लस नम्बर लेने अछि। ओतबे नहि, ओहिके हमरा जे छै अहाँके पी डी एफ सेहो भेजने अछि। अहाँके मधुबनी जिलाके पिछला साल बहुत छात्र छात्रा छल जे सब ऑनलाइन क्लास कऽ कऽ मैथिलीमे 85 90 95 80 नम्बर, एना अच्छा अच्छा नम्बर सब लेने छलै रहए मधुबनीके, दरभंगाके, समस्तीपुर सबके। आओर रिजल्टके बाद अधिकतर बच्चा सब हमरा रिजल्टके पी डी एफ आओर मैथिलीमे जे कतेक नम्बर लेलखिन रहए हमरा लगन सब प्रूफ छै। एहि दुआरे अहाँसभ छै अगर घबराइयो नहि, मैथिलीके सम्पूर्ण क्लास लाइव करू। जे वीडियो अहाँसभ जाकऽ ओना अगर हम एकसँ लऽ कऽ गद्य आओर पद्य पूरा करेने छी तऽ वीडियोके प्लेलिस्टमे जाकऽ अहाँसभ जे की करबै, एखन मैथिलीके प्लेलिस्ट खोलब आ पूरा मैथिली लगभग अहाँके 198 वीडियो खाली मैथिलीके भेट जायत। 58 अछि अहाँके मधुपक उपनाम अछि तऽ काशीकान्त मिश्र मधुप। 59 अछि अहाँके दीनानाथ, दीनानाथ पत्नी के नाम की रहियो? शीला, रागनी, रूना, बिजली देवी। सब्जेक्टिव क्वेश्चन सर करवा दीजिए। जी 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 जरूर। शायद मैथिली का निबंध कैसे लिखेंगे सर जी? ठीक छै, ओहि सबके वीडियो जे छै अहाँ सबके लेल बहुत जल्दी अहाँ सबके प्रोवाइड करा रहल छी। मैथिलीमे निबन्ध केना लिखैके छै, मैथिलीमे पत्र केना लिखैके छै, मैथिलीमे अहाँ सबके संक्षेपण करा केना करैके अछि, सब किछुके वीडियो लऽ कऽ हम आब जे छै कंटिन्यू ओहि सबके वीडियो अहाँ सबके लेल हम बस की करब तऽ अपलोड हैत, अहाँ सब वीडियोके प्लेलिस्टमे जाकऽ देखैत रहब। यानि कि मैथिलीमे निबन्ध केना लिखबै, मैथिलीमे अहाँ सब पत्र केना लिखबै, मैथिलीमे अहाँ सब जे छै केना अहाँके संक्षेपण केना करबै, की एहि सबके वीडियो आओर मैथिलीके सब्जेक्टिवके क्वेश्चन सेहो लऽ कऽ हम बहुत जल्द आबि रहल छी। सब्जेक्टिवके चैप्टर बाय चैप्टर लघुत्तरीय आओर दीर्घ क्वेश्चन। ठीक, तऽ अहाँ सब घबराउ नहि। चलू क्वेश्चन नंबर 59 अछि अहाँके दीनानाथक पत्नी के नाम छल तऽ शीला। कथी? शीला नाम रहे। कथी रहे? शीला नाम रहे। 60 अछि अहाँके कालध्वनि कृति अछि मनबोधक, लालदासक, ललितक, सोमदेवक, तऽ किनकर? तऽ ललितक। 61 अछि अहाँके दिगंबर के संधि विच्छेद की होइ छै? दिगंबर के दिगजोर अंबर, दिगाजोर अंबर, दिगजोर अंबर। अरे कोनो विषय आओर होइ नहि होइ, मगर मैथिलीमे अहाँ सबके एहन के तैयारी करब जे हमेशा मधुबनीसँ लऽ कऽ दरभंगा, दरभंगासँ लऽ कऽ समस्तीपुर, कोना कोनामे कमसँ कम आदित्य आर्ट्स क्लासेसके झण्डा जरूर गड़तै, ई बात याद रखब। मैथिलीके अगर कखनो भी अहाँ सब याद करबै तऽ आदित्य आर्ट्स क्लासेसके नाम जरूर याद करबै, कहबै जे हम आदित्य आर्ट्स क्लासेससँ पढ़ने रहौँ मैथिलीके आओर हमरा 80, 85, 90 नम्बर आयल। एहि दुआरे अहाँसभ टेंशन फ्री रहू, ओ टेंशन छै लेनाइ हमर। अहाँसभ बस पूरा ईमानदारीके साथ क्लास करियौ, अहाँ सबके लेल हम हमेशा तत्पर छी। हमरासँ जतेक सम्भव भऽ सकै छै अहाँ सबके लेल हम करै लए तैयार छी। तऽ दिक जोर अम्बर, ध्यान देबै, दिगम्बरके सन्धि की भऽ जेतै? तऽ दिक जोर अम्बर, सी द राइट आंसर। क्वेश्चन 62 अछि अहाँके अजन्तक सन्धि विच्छेद होइत अछि। अजन्तक सन्धि विच्छेद होइत अछि। अजन्तक सन्धि विच्छेद की भऽ जेतै? तऽ सी भऽ जेतै अहाँके अचजोर अंत, यानी कि सी द राइट आंसर। आओर एहि वीडियो समाप्त भेलाके बाद जब अंतिम क्लास हैत तऽ अहाँ सबके हम बतायब जे अहाँ सब केना टेलीग्रामसँ जुटबै, जाहिसँ टेलीग्राम पर अहाँ सबके नोट्स वीडियोके लिंक भेटैत रहत। ठीक ने? तऽ वीडियोके अन्तमे अहाँ सबके लेल गुड न्यूज अछि। आइए अहाँ सबके लेल हम टेलीग्रामके लिंक हम प्रोवाइड करवा रहल छी। तऽ अन्तमे अहाँ सब जरूर सुनि लेब जे लिंक अहाँ सबके कोना भेटत। ठीक, कियाकि टेलीग्राम अहाँ सबके लेल बहुत इम्पोर्टेंट अछि, बहुत ज्यादा इम्पोर्टेंट। टेलीग्रामके माध्यमसँ अहाँ सबके हम रोज जेना काल्हि जे छै आदित्य आर्ट्स क्लासेस कोचिंग पर ऑफलाइन मैथिलीके टेस्ट एग्जाम हेतै। कथी? मैथिलीके टेस्ट एग्जाम। अगर अहाँसभ चाहै छी ऑनलाइन एग्जाम देबाक लेल तऽ अहाँसभ टेलीग्राम चैनलसँ जुड़ि जायब आओर काल्हि जेनाहिते हम क्लास यानि कि मैथिलीके ऑनलाइन क्लास टेस्ट एग्जाम शुरू करबै, अहूँसभ अहाँसभ घर बैठे ऑफलाइन यानि ऑनलाइनके माध्यमसँ टेस्ट दऽ सकै छी। तऽ सबकिछु हम प्रोवाइड करायब। तऽ अन्तमे अहाँ सबके लेल टेलीग्रामके हम लिंक प्रोवाइड करबा देब एहि सेशनके अन्तमे। 63 के क्वेश्चन अछि अहाँके अप प्लस ज के संधि होइत अछि तऽ अब्ज भऽ जेतै, सी द राइट आंसर। वीरेंद्र हम जुड़ गए हैं सर। कोन चीजमे अहाँ जुड़ गेलियै हन से बताउ तऽ? टेलीग्राममे? नहि तऽ अहाँ सब टेलीग्राम जाकऽ ओना सर्च मारि कऽ देखियौ link, Aditya art classes Telegram जाकऽ अहाँ सर्च मारि कऽ देखियौ, आदित्य आर्ट्स क्लासेज आबै छै तऽ अहाँसभ जुड़ि सकै छी, नहि तऽ अहाँ सबके हम लिंक जे छै अहाँके अन्तमे हम प्रोवाइड करायब। षड्यंत्रक संधि विच्छेद होइत अछि षटजोड़ दर्शन, यानी कि सी the right answer. 65 अछि अहाँके, ओकर पोथी थिक मे ओ सर्वनाम अछि, निजवाचक, पुरुषवाचक, प्रश्नवाचक, सम्बन्धवाचक। ओकर पोथी थिक मे ओकर सर्वनाम अछि, निजवाचक, पुरुषवाचक, प्रश्नवाचक, सम्बन्धवाचक। तऽ 65 उत्तर के बचत अहाँके ओकर पोथी छियै के बचत 65 के सुभाष कुमार शारदा, मतलब शारदा कहाँ से अहाँ शारदा छी, कोन कतऽसँ, कोन जिलासँ? और सहरसासँ। चलू बहुत बढ़िआँ, सहरसा जिला। मनीषा 62 के सी बता रहल छी। अहाँ बताउ 65 के ओ ककर पोथी थिक मे ओ सर्वनाम अछि, निजवाचक, पुरुषवाचक, प्रश्नवाचक, सम्बन्धवाचक। अच्छा नहि आबि रहल छै तऽ कोइ बात नहि, अहाँ सब टेंशन नहि लिअ। क्लासके अन्तमे अहाँके केना जुड़ैके छै से लिंक हम देब, ठीक? सेशनके अन्त तक देखू, अहाँ सबके हम प्रोवाइड करा रहल छी। ओ ककर पोथी थिक मे ओ सर्वनाम अछि, की बजता अहाँके पुरुषवाचक, 65 के be the right answer. Question number 66 अछि अहाँके, संस्कृत आदि ओ शब्दक जकर प्रयोग यथावत मैथिली भाषामे होइत अछि कहबैत अछि, तद्भव, तत्सम, देशज, विदेशज। ई जे छी अहाँके 2022 के ऑब्जेक्टिव छी, ठीक? 2022 के जे एग्जाम भेल छल ओहिके ई ऑब्जेक्टिव छी। ई पी डी एफ हमरा कोनो छात्रके माध्यमसँ हमरा जे पी डी एफ व्हाट्सएप पर सेंड करल गेल छल, एहिके लेल एहिमे से टिक उक लगायल छै। तऽ अहाँसभ जे छै टेंशन फ्री भऽ कऽ क्लास करू। 66 के जे छै क्वेश्चन छै, संस्कृत आदिक ओ शब्दक जकर प्रयोग यथावत मैथिली भाषामे होइत अछि कहबै अछि तऽ देशज, कथी? देशज। 67 अछि अहाँके, प्रख्यात के विपरार्थक शब्द की होइ छै? तऽ प्रख्यात के उल्टा की बजलियौ? प्रख्यात के विपरीत यानी कि विख्यात, A the right answer. Question 68 अछि अहाँके, प्राच्य के विलोम शब्द होइत अछि, प्राच्य के विलोम की हेतै? लक्ष्मी कुमार, लक्ष्मी कुमार, लक्ष्मी कुमार भी होइ छै कि यौ? लक्ष्मी कुमार तऽ हम सुनने रहियै। चलू गणेश कुमार, नवीन, मनीषा, साजन, वीरेंद्र, गणेश, गौरीशंकर। तऽ 68 के अहाँके राइट आंसर की बचतै अहाँके ए। 69 नंबर देखियौ, रसातल के अर्थ की होइ छै? धरती, आकाश, पताल, अंबर। अच्छा होइ छै, भऽ सकै छै। लक्ष्मी कुमार, अहाँ जे छी मेल छी कि फीमेल से बताउ। कन्फ्यूजन यऽ अहाँके नाममे। लक्ष्मी कुमारी तऽ सुनने रहियै, मगर लक्ष्मी कुमार हम नहि पहिला दिन देखलियै हन। चलू बताउ अहाँ सब, रसातल के शब्दार्थ अछि धरती, आकाश, पताल, अंबर। देखियौ रसातल नहि कहै छै तोरा मारि रसातल पहुँचा देबो, मतलब कि आकाश में पहुँचा देबो, सॉरी पताल मतलब कि पताल में पहुँचा देबो, रसातल यानी कि धरती में धंसा देबो। सी the right answer, 69 के सी the right answer. चलू 70 अछि अहाँके, सनेशक के शब्दार्थ अछि सनेश। सनेश जानै छियै ने? नहि, जकरा कहै छियै उपहार, जकरा कहै छियै गिफ्ट कहै छियै, तऽ सनेशके शब्दार्थ की होइ छै? उपहार होइ छै। की होइ छै? 70 के बजतै ए भऽ जेतै उपहार। 71 नंबर क्वेश्चन ध्यान देबै, दीपक शब्दार्थ की होइ छै? टापू, हाथी, गजानन, दीप। 71 बतैयौ, दीपक शब्दार्थ की होइ छै? टापू होइ छै, हाथी, गजानन के दीप होइ छै। चलू कोई बात नहीं, कोई रहा, बहुत बढ़िया, अहाँ सब खाली पढ़ाई करू। तऽ दीपक शब्दार्थ की होइ छै? अहाँके सामने चारि गो ऑप्शन छै, टापू, हाथी, गजानन, दीप। 71 के अहाँ सब फटाफट जवाब दियौ। 71 के की भऽ जेतै? चलू, 71 के बाद अहाँके टापू की बजतै? टापू। 71 के A the right answer. Question 72 अछि अहाँके, गुड़क अर्थ की होइ छै? गुड़ के, गुड़क अर्थ होइ छै की होइ छै? शक्कर, गूढ़, गंभीर, ई सब। तऽ गुड़क अर्थ की होइ छै? तऽ अहाँके शक्कर होइ छै। A the right answer. Question number 73 अछि अहाँके, पुरुषक अर्थ की होइ छै? कठोर, पुरुष, मर्द, ई सब। पुरुषक अर्थ की होइ छै? तऽ कठोरो होइ छै। पुरुष की होइ छै? कठोरो नहि, पुरुषो, परुषक, कठोर, पुरुष, मर्द, यानी कि एहिमे सँ सब, यानी कि D the right answer. 74 number question अछि अहाँके, वृष्टिके शब्दार्थ की होइ छै? समुद्र, उत्तराधिकारी, वर्षा, ई सब। वृष्टिके शब्दार्थ, वृष्टिके शब्दार्थ होइत अछि समुद्र, उत्तराधिकारी, वर्षा की सब। की भऽ जेतै अहाँके? वृष्टिके वर्षा भऽ जेतै। की होतै? वर्षा। सी the right answer. 75 अछि अहाँके, अंगक पर्यायवाची शब्द अछि। अंगक पर्यायवाची शब्द अछि अरण्य, काया, अंक, अखंड। चलू, तऽ अंगके परिभाषा की भऽ जेतै अहाँके? तऽ काया भऽ जेतै। की भऽ जेतै यौ? काया। बहुत बढ़िआँ, अहाँ सबके जवाब बहुत बढ़िआँ आबि रहलै हन। तऽ अहाँ सब छै ग्रुपमे लड़ू नहि, ईमानदारीसँ पढ़ू, ककरो फालतू अहाँ सब कमेंट नहि करियौ, बस अहाँ सब ध्यान दियौ क्वेश्चन पर। ठीक, पर्सनली जे भी हेतै से अहाँ सब पर्सनली बात कऽ लेब, ग्रुपमे जे छै फालतू ककरो कोनो अपशब्दके प्रयोग नहि करियौ। मनीषा कुमारी, ओ सर की भेल मनीषा, ओ की आ? तऽ अंगके परिभाषा की होइ छै? तऽ काया होइ छै। 76 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, हुताशनक के परिभाषा शब्द अछि अग्नि, शक्र, कष्ट, तामस। तऽ की हेतै? अग्नि हेतै। 77 अछि अहाँके, तिमिरक परिभाषा शब्द की होइ छै? तामस, अन्हार, कोप, विषाद। तिमिरक परिभाषा शब्द की होइ छै? तिमिरक परिभाषा शब्द की होइ छै? तिमिरक परिभाषा शब्द तामस, अन्हार, कोप, विषाद। की भऽ जेतै? अन्हार भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 78 अछि अहाँके, 20 गो मे ई बताउ, कोचिंग पर कए गो बच्चा अहाँ सब छियै एखन? 5 गो? हमरा लगै नहि अहाँ सब 5 गो हेबै एखन। की नहि कहै छै घरके मुर्गी दाल बराबर, उएह वला पेड़ छै ओहि जगह। चलू, यक्षराजक परिवार शब्द अछि। जते छै ने कोचिंगमे सबके ग्रुप सब जे छै, जे जुड़ल नहि छी सबके हम कोचिंग ग्रुपमे सँ सबके हम रिमूव करै छी, चुनै छी जे जे ग्रुपमे जे जे एखन लाइव क्लासमे नहि छी सबके हम ग्रुपसँ हम रिमूव करै छी। रुकू, ओना नहि हैत। इसमें से चुन लो गौरीशंकर, कौन कौन जो है कोचिंग का विद्यार्थी नहीं जुड़ा हुआ है, एंड उसका लिस्ट मेरे पास भेजो, सबको हम रिमूव कर देते हैं ग्रुप से। यक्षराज के परिवार शब्द अछि कुबेर, विपिन, लंबोदर, शशि। यक्षराज के परिवार शब्द की छै अहाँके? कुबेर। क्लास खत्म करते हैं, इसके बाद हम सबको रिमूव करना हम शुरू करते हैं ग्रुप से। आदित्य आर्ट्स क्लासेज का जो व्हाट्सअप जो ग्रुप है ना मेन, जिसमें 200 बच्चे हैं, उसमें से जितने भी बच्चे जो है क्लास का जो क्लास नहीं जुड़ते हैं, सबका लिस्ट मेरे पास भेज देना। सबको हम रिमूव करेंगे। यक्षराज के परिवार शब्द अछि कुबेर, विपिन, लंबोदर, शशि। की बचत अहाँके? कुबेर, ये the right answer. निशाचर के परिवार शब्द होइत अछि राक्षस, जया, धनद, मदन। तऽ निशाचर के परिवार शब्द की हेतै अहाँके? राक्षस। निशंकक परिवार शब्द अछि दस्तु, नभचर, अंश, निर्भय। तऽ निशंकक परिवार शब्द की हेतै तऽ अहाँके निर्भय। दुनू ग्रुपसँ हम्म हम्म हाँ पता छै सुभाष सिंह अहाँ छी। लड़का या लड़की ग्रुप जितना भी है सब ग्रुप को क्लीन कर देना है आज हमको। नाम के लिए सब में 200 बच्चा, 150 बच्चा, काम के लिए पढ़ने जब क्लास चलता है तो सब सोया रहता है। कोचिंग का भी बहुत सारे बच्चे जुड़े रहते हैं, परंतु आज आज क्या ऐसे रहता है सब। चलो, निशंक परिवार शब्द अछि तऽ अहाँके निर्भय। कथी? निर्भय। 81 नंबर क्वेश्चन। रूना कथा के पात्र अछि चंद्रशेखर, लाल बाबू, मनमोहन, राजकमल चौधरी। तऽ रूना कथा के पात्र के नाम बताउ। रूना कथा के पात्र अछि अहाँके चंद्रशेखर। के छै? चंद्रशेखर। 81 के ए द राइट आंसर। 82 नंबर क्वेश्चन। हाथी दांत एकांकी में कतेक दृश्य अछि? 2 गो, 3 गो, 5 गो, 6 गो। चलो दीपक। वीरेंद्र कुमार सर जी आप ऑफलाइन? हाँ ऑफलाइन क्लास चलता है, ऑफलाइन क्लास चलता है जिसमें लगभग 250 बच्चे पढ़ते हैं बच्चे। आदित्य आर्ट्स क्लासेस का ऑफलाइन क्लास मॉर्निंग सुबह 6 से लेकर के आपको 11 बजे और इवनिंग जो टाइम है 2 से लेकर के 5 बजे के बीच चलता है। 3 बैच ऑफलाइन क्लास भी चलता है। ऑफलाइन क्लास के जो जगह है, यानी कि आप लोग अगर जो अगल बगल के हैं वो ऑफलाइन क्लास ज्वाइन कर सकते हैं। क्लास 12वीं का नया बैच स्टार्ट हो चुका है, आज से स्टार्ट हुआ है। वर्तमान यानी 1 महीना तक का टाइमिंग जो है, इस महीना तक मॉर्निंग 6:15 बजे से, इसके बाद जो है फरवरी से 7 बजे से टाइमिंग रहेगा। और ये लोकेशन है आपका दरभंगा से 25 किलोमीटर बहरी प्रखंड है, वहाँ पे +2 शांति नायक हाई स्कूल है, या आप BMA college हैं उसके बस 1 किलोमीटर के पास में ही है। अगर जो बच्चे नज़दीक के हैं या ऑफलाइन क्लास करना चाहते हैं तो आप यहाँ रह कर के, या तो जो अगल बगल के हैं आप ऑफलाइन क्लास ज्वाइन कर सकते हैं। ठीक, गणेश कुमार अच्छा खाना खाने जा रहे हैं, जाइए खा लीजिए। पढ़ाई लिखा तो कम, परंतु खाने पे सबको ध्यान रहता है। वाह क्या बात है प्यारे बच्चे। हाथी दाँत एकांकी में कतेक दृश्य अछि तऽ अहाँके 2 गो दृश्य। 83 नंबर क्वेश्चन अछि अहाँके झिंगुरनाथ झा, झिंगुरनाथ कथा के पात्र अछि। झिंगुरनाथ कथा के पात्र अछि तऽ अहाँके ललका पाग। कथी? ललका पाग। क्वेश्चन 84 अछि अहाँके क्रिसमसक मनावल जाइत अछि। क्रिसमस पर्व जे छै अहाँके मनावल जाइत अछि अगस्त में, नवंबर में, दिसंबर में, जनवरी में। तो क्रिसमस पर्व जे मनावल जाइ छै अहाँके 25 दिसंबर के, यहाँ 25 दिसंबर के, ठीक। और विशेष कऽ कहाँ कतऽ? तऽ पिकेडली लंदन में। के कतऽ? पिकेडली लंदन में। क्या जानै छियै क्या कि लंदन में अहाँके अधिकतर जे छै कोन धर्म के लोग छै सब छै? ईसाई धर्मके लोक। कि जेना छै ने पंजाबमे ईसाई सब बेसी, ओनाहिते लंदनमे पूरा की छै एखन ईसाई सब भरल छै। आओर जे क्रिसमस जे छै ने ई पर्व ईसाईक सबसँ पैघ पाबनि अछि। जेना हमरा अहाँके मिथिलाञ्चलके बिहारके छै छठि पाबनि सबसँ पैघ, की जेना हमरा अहाँके छठि पाबनि सबसँ पैघ पाबनि अछि ने, ओनाहिते क्रिसमस जे छै अहाँके ईसाईके सबसँ पैघ पाबनि अछि। आओर ई क्रिसमस जे छै अहाँके मनाओल जाइत अछि कहिया, तऽ 25 दिसम्बरके। इएह 25 दिसम्बरके पिकेडलीमे बड़ धूमधामसँ मनाओल जाइत अछि। तऽ याद राखब 84के बजत अहाँके सी भऽ जायत। चलू क्वेश्चन नंबर 85 अछि अहाँके, दीनानाथक छोट भाइके नाम छल शशिनाथ, विश्वनाथ, दुर्गानाथ, दुर्गानाथ, भीमनाथ। 85 उत्तर बजत अहाँके विश्वनाथ। 86 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सुरेखा रागनी के छलथिन, सुरेखा रागनी के छलथिन माय, सहकर्मी, बहिन, एहिमे सँ केओ नहि। सुरेखा रागनी के छलथिन, सुरेखा रागनी के छलथिन माय छलखिन, सहकर्मी, बहिन के एहिमे सँ के नहि, तऽ सुरेखा रागनी के बहिन छलखिन, के बहिन, सीधा राइट आंसर। क्वेश्चन 87 अछि अहाँके, डॉक्टर सर सी वी रमनक 1904 मे ग्रेजुएट भेला। डॉक्टर सर सी वी रमन 1904 मे ग्रेजुएशन पास केलखिन रहए, कतऽसँ इएह छै ने, यानी कि डॉक्टर चंद्रशेखर वेंकट रमन जे छै अहाँके ग्रेजुएशन यानी कि बी एस सी उत्तीर्ण केलखिन रहए 1904 मे। सबके पता छै कोन विश्वविद्यालयसँ, तऽ अहाँके मद्रास विश्वविद्यालयसँ। कतऽसँ? मद्रास विश्वविद्यालयसँ। बुझलहुँ? आओर याद छै ने, बी एस सी 1904 मे केलखिन रहए, यानी कि B S C doctor sir C V Raman 1904 मे, आओर एम एस सी 1907 मे। कहिया? 1907 मे। याद रखम। आओर एम एस सी मे भौतिकी मे सर्वाधिक अंक हिनका भेटले रहए। की 88 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, भारतीय जिनका नोबेल पुरस्कार प्राप्त भेल, यानी कि भारतीय जिनका नोबेल पुरस्कार प्राप्त भेल, मतलब कि देखियौ एहिमे से कोन कोन भारतीय छी जिनका नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै रहए, तऽ जानै छियै ने, यानी कि किनका, सी वी रमन के भी अहाँके नोबेल पुरस्कार प्राप्त भेलखिन रहए। किनका? सी वी रमन के। के इएह छै ने कि doctor sir C V Raman के भी नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै रहए। तऽ कहिया भेलै रहए? तऽ doctor sir C V Raman के नोबेल पुरस्कार अहाँके 1930 मे। कहिया? 1930 मे। ताहिके बाद अहाँके रविन्द्रनाथ ठाकुर के नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै रहए। की यानी कि अहाँसँ पूछत रविन्द्रनाथ ठाकुर के नोबेल पुरस्कार कब भेटा था, की किनका? रविन्द्रनाथ ठाकुर के। जाइ छै ने, तऽ अहाँके हिनका भेटलै रहए 1913 मे। कहिया? 1913 मे। बुझलहुँ? यानी कि रविन्द्रनाथ ठाकुर के नोबेल पुरस्कार भेटलै रहए 1913 मे। अगर बात करल जाय हरबिंद खुराना के नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै रहए, किनका? नहि भाई, हरगोविंद खुराना के, हरगोविंद खुराना के नोबेल पुरस्कार जे छै अहाँके कहिया प्राप्त भेलै रहए? तऽ 1968 मे। कहिया हिनका? हिनका भेलै रहए 1968 मे। बुझलियै ने? तऽ भारतीय विजेता जिनका नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै ने, के भारतीय जिनका नोबेल पुरस्कार भेटलनि, आ बताइयो एहिमे से की ने की हेतै? अच्छा कोई बात नहीं, आंसर दियो दियो। क्वेश्चन 88 बताइयो, भारत आइए के ताहिके बाद अगिला जे जे सेशन सब हैत ने, कोनोमे अहाँके टिक लगल नहि रहतै। हाँ, नवीन कहै छै सर जी क्वेश्चन में टिक लगाओ, वह इसी को देखकर सब आंसर दे रहा है। कोई बात नहीं Saurabh sir, I am very late. कतऽ रही, सुतले रहू की? चलो, भारतीय जिनका नोबेल पुरस्कार भेटलै, देखियौ तऽ डॉक्टर सर सी वी रमन 1930 में भेटलै रहए नोबेल पुरस्कार, रविन्द्रनाथ ठाकुर के 1913 में भेलै रहए, भेटलै रहए नोबेल पुरस्कार, और हरगोविंद खुराना के 1968 में। कहिया? 1968 में। तऽ एहिके लऽ कऽ अहाँके 88 की बजतै उत्तर? डी इनमें से एहिमे से सभी। ठीक, तऽ याद रखम तीनूके जे कहिया कहिया भेटलै रहए, कियाकि अहाँके क्वेश्चन इहो पूछि सकै अछि। डॉक्टर सर सी वी रमनके नोबेल पुरस्कार प्राप्त भेलनि तऽ 1930मे, रविन्द्रनाथ ठाकुरके नोबेल पुरस्कार प्राप्त भेलनि तऽ 1913मे, हरगोविंद खुरानाके नोबेल पुरस्कार प्राप्त भेलै तऽ 1968मे। ठीक, 88 के भऽ जेतै तऽ डी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 89 अछि अहाँके, फूलक सफलता होइत अछि हेमंत ऋतुमे, ग्रीष्म ऋतुमे, शिशिर ऋतुमे, इनमे सभी। तऽ की बजतै अहाँके? डी। क्वेश्चन नंबर 90 अछि अहाँके, मिथिलामे पहिल ग्रेजुएशन भेला, यानी कि मिथिलांचलके के मिथिलांचलके कोन व्यक्ति रहै जे सबसँ पहिले, यानी कि ननबै मिथिलांचल के कौन व्यक्ति था जो सबसे पहले बी ए पास किया था? यह छै ने, एना के याद रखम, दरभंगा जिला के प्रथम व्यक्ति कौन था जो बी ए पास किया था? याद छै? तऽ बिन्देनाथ झा के रहै अहाँके, दरभंगाके छलखिन हेँ बिन्देनाथ झा, सबसँ पहिले अहाँके बी ए पास केलखिन रहए। के? बिन्देनाथ झा दरभंगा जिलाके छलखिन, सबसँ पहिले बी ए पास केलखिन रहए। लो चलू, क्वेश्चन नंबर 91 अछि अहाँके, हनुमानक हनुमानक परिवाची शब्द अछि। हनुमानक परिवाची शब्द की होइ छै यौ? बतैयौ। केसरी नंदन, पवन सुत, हे बजरंग बली, हनुमान जी की जय। चलू चलू, बहुत बढ़िया। यानी कि हनुमानक परिवार शब्द की होइ छै? केसरी नंदन, पवन सुत, विनती बारम्बार, बजरंग बली, ई सब। तऽ जानै छियै हनुमान जी के परिवार शब्द, परिवाची शब्द होइ छै केसरी नंदन भी, पवन सूत्र भी, पवन सुत भी, बजरंग बली भी। एहिके लेल अहाँके उत्तर की बचतै? डी द राइट आंसर, एहिमे सँ सब। 92 नंबर क्वेश्चन अछि, हाथीक परिवार शब्द होइत अछि हाटक, कुंजर, नीना, अच्छा निनाद, एहिमे सँ कोनो नहि। तऽ हाथीक परिवाची होइ छै अहाँके कुंजर। की होइ छै? कुंजर। 92 के बी the right answer. 93 देखियौ, अथक विपराध शब्द होइत अछि अंत, इति, अर्थ, अध। अथक विपराध शब्द की होइ छै? तऽ इति होइ छै। की होइ छै? इति। चलू विद्यार्थी सब जे छै कतऽसँ फरार भऽ गेलहुँ? अहाँके 17 गो छी मात्र, कमेंट नहि आबि रहल अछि, नजर नहि आबै छै अहाँ सब। 94 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, अधिकतम के विलोम शब्द होइत अछि अधिकतम के। मैथिलीके ऑब्जेक्टिव क्वेश्चन याद करैके एकेगो तरीका छै, अहाँ जे छै बार बार रिविजन करियौ, अहाँके बढ़िआँसँ याद भऽ जायत। यानी कि जेना कोनो क्वेश्चन देखियौ, सबसँ पहिले जेना अहाँ पढ़ि लै छियै आ ताहिके बाद अहाँ ओहिके भूलि जाइ छियै, तऽ रोज रटैके नहि छै। जतेक क्वेश्चन सब अहाँ सब लिखने छी या वीडियो छै, ओहिके कमसँ कम एक बार जे छै रोज पढ़ि लिअ, बस एक बार रटैके नहि छै, बस पढ़ि लैके छै, तऽ अहाँके याद होत। अहाँ जे छै जेना मानि चलू आइ हम क्लास ही करबेलहुँ हँ 100 क्वेश्चन, आओर जे छै अहाँ ई 100 क्वेश्चन या नहि तऽ लिखलियै हँ कॉपीमे, या तऽ अहाँ फेर दोबारा अहाँ नहि देखबै तऽ याद रखू अहाँके याद नहि होत, भूलि जेबै। एग्जाम तऽ फेर भूलि जेबै, किछु याद रहत, एना नहि जे सब याद भूलि जेबै, किछु याद रहत, 50% याद रहत, 50 कि 40% याद रहत, आओर 60% क्वेश्चन अहाँ भूलि जेबै। अगर अहाँ चाहै छी मैथिलीके ऑब्जेक्टिव क्वेश्चन अहाँके याद हुए, तऽ एहिके लेल ई करैके अछि अहाँके, सबसँ पहिले अगर अहाँके पास कोनो नोट अछि तऽ नोटके रोज रिविजन करियौ। नहि हम जे वीडियो अपलोड कयने छी कमसँ कम एक बेर जरूर देख लियौ ऑब्जेक्टिवके वीडियो, या तऽ स्पीड कऽ कऽ देख लिअ। अगर अहाँके पास टाइम नहि यऽ तऽ अगर 1 घंटाके वीडियो छै, की करू अहाँके स्पीड कऽ कऽ कमसँ कम एक बेर रिविजन अवश्य कऽ लिअ, अगर चाहै छी अहाँ बढ़िआँसँ। ये Manisha Kangretha, good night sir ji. अच्छा नींद आबैए अहाँके? एस के एंटरटेनमेंट सब भागि गेल सर। हँ हँ सब भागि गेल, भागऽ दियौ। अधिकतम के विलोम शब्द होइत अछि नवीनतम, न्यूनतम, अतिवृष्टि, अनावृष्टि। तऽ 94 उत्तर की भेटत अहाँके? अधिकतम के न्यूनतम। 95 छै अहाँके, ध्यान देबै। स्वकीयाक विपराध शब्द होइत अछि, मतलब कि जरा कहि सकै छी स्वीकृत, ओकरा कहै छै स्वकीयाक विपराध शब्द की होइ छै तऽ अस्वीकृत। कथी? अस्वीकृत, यानी कि 95 के बी the right answer. Pawan Kumar sir मैं कमेंट नहीं करता हूँ, फुल स्क्रीन देखता हूँ। बहुत बढ़िया बात है, अहाँ एनाहिते अपन जरूरी नहीं है कमेंट करैके, पढ़ाई पर सबसे मेन फोकस होइके चाही, पढ़ाई पर। ठीक, बहुत अच्छा बात है जे अहाँ ध्यान दऽ कऽ पढ़ै छियै। पवन कुमार पढ़ू, बहुत बढ़िया बात है। क्वेश्चन नंबर 96 छै अहाँके, अनुकूल के विलोम शब्द होइत अछि अल्प, न्यून, प्रतिकूल, कम। अनुकूल के विलोम शब्द की होइ छै? अल्प होइ छै, न्यून होइ छै, प्रतिकूल होइ छै, कम होइ छै। बताइयो। तऽ अनुकूल के विलोम की होइ छै? अल्प, न्यून, प्रतिकूल, कम। की बजतै अहाँके 96 के सी, यानी कि प्रतिकूल। क्वेश्चन 97 छै अहाँके, ऐश्वर्य के विपरीत शब्द होइत अछि ऐश्वर्य। ऐश्वर्य के विपरीत शब्द की होइ छै? बताइयो। बहुत आसान क्वेश्चन अछि, अहाँ सब बता सकै छियै, प्रयास करबै तऽ बहुत जल्द भऽ जेतै। की बजतै? ये बजतै के अनैश्वर्य। 98 नंबर क्वेश्चन अछि, क्रोधक विलोम विलोम शब्द अछि। आसान क्वेश्चन अछि, अहाँ सब बता सकै छी क्रोधक विलोम शब्द की होइ छै? क्रोधक के विलोम शब्द होइत अछि। क्षमा, शेष, कोप, अमर्ष। की भेल अहाँके? क्षमा भऽ जेतै। 99 छै अहाँके, कृतिक शब्दार्थ अछि। कृतिक शब्दार्थ अछि कृषि, रचना, कृमि, एहिमे से केओ नहि। क्वेश्चन तऽ उल्टा पुल्टा छै ने। तऽ कृति शब्दार्थ की हेतै? तऽ अहाँके रचना भेटत। की हेतै? रचना। की भेटत अहाँके? रचना। ऋतु वर्णाम छै यौ। चलू क्वेश्चन चलै छी 100 पर। जरा के अर्थ की होइ छै? जरा के अर्थ, जरा के अर्थ होइत अछि दैयो। वृद्धावस्था, कनिये, जड़ी, ई सब होइके चाही। बताउ तऽ फटाफट कमेंट करू तऽ। जरा के अर्थ होइत अछि वृद्धावस्था, कनिये, जड़ी, ई सब। सबको सर अब रहने दीजिए सर जी, अब 100 क्वेश्चन हो गया। अच्छा, ग्रुप से आज है ना, ग्रुप जो जो ग्रुप में नहीं जुड़ा था गौरीशंकर, उसका जो है ना हमें कमेंट करके बता देना, सबको ग्रुप से निकाल देंगे। लड़के ग्रुप का मनीषा कौन कौन नहीं जुड़ी है उसका जो है ना नाम लिख करके मुझे कमेंट कर देना व्हाट्सएप पे, और सबको हम ग्रुप से निकालेंगे। गौरीशंकर यही करो तुम, सबको ग्रुप से रिमूव कर देना है। जो जो बच्चे आराम सोया हुआ है उसको पढ़ाई से कोई मतलब नहीं है, उसको ग्रुप से रिमूव कर देंगे। दो का काम दिए हैं, दोनों को है नहीं, अपना लिस्ट भेजो कौन कौन ग्रुप से जुड़ी हैं, जो नहीं जो क्लास किया है सबको ग्रुप से अभी रिमूव करते हैं। चलो सौरभ बताए सर अहाँ अपन टेलीग्राम I D बताइए। देखियौ आदित्य आर्ट्स क्लासेज अहाँ सब छै कने टेलीग्राम पर जाकर अहाँ सर्च मारब और ओतऽसँ अहाँ सब की करब ज्वाइन कऽ लेब की आदित्य आर्ट्स क्लासेज, ठीक ने। अगर नहि तऽ एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे हम जे छै कन वीडियोके लगभग समाप्त भेलाके 5 मिनट बाद अहाँ सब चेक कऽ लेब। 5 मिनट बाद जे छै अहाँके लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ देब, ओतऽसँ अहाँ सब डायरेक्ट अहाँ सब जुड़ि सकै छियै, ठीक। यानी कि टेलीग्रामके लिंक एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे वीडियोके समाप्त भेलाके 5 मिनटके बाद अहाँ सब चेक कऽ लेब आ ओतऽसँ डायरेक्ट अहाँ सब टेलीग्राम चैनलसँ जुड़ि सकै छी। लगभग 150 प्लस बच्चा सब जुड़ल छै, अहूँ सब जुड़ि जायब, ठीक ने। अगर नहि आबै छै लिंक कोइ बात नहि, हम अहाँ सबके हम लिंक प्रोवाइड करवा देब एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे। तऽ सौ के छै जराके अर्थ की होइ छै, तऽ एहिमे सँ वृद्धोवस्था भऽ जेतै, कनिए भऽ जेतै, जड़ी भऽ जेतै, एहिमे सँ सब की भऽ जेतै सब। देखियौ क्वेश्चन तऽ आओर छै, क्वेश्चन देखै छियै 101 2 3 4 5 एने थोड़ा उल्टा फुल्टा छै 6 7 9, मुदा आगे आगेके जे क्वेश्चन सब छै काल्हि करबायब। एहि क्लासके एतहि हम जे छै स्थगित कऽ रहल छी। की वीरेंद्र कुमार सर जुड़ि गेल छी, चलू बहुत बढ़िआँ, जे जुड़ि गेल छी हुनका बहुत बढ़िआँ। कोइ बात नहि, अगला सेशन छै ने 91 से लऽ कऽ ई पहिल पार्ट भेल ने, यानी कि 100 तक, 100 तक भेल अहाँके पहिल पार्ट। पार्ट 2 जे छै काल्हि लऽ कऽ हम आयब और अहाँ सब जे छै 100 लऽ कऽ यानी कि 100 क्वेश्चन फेर एहिके पार्ट 2 भऽ जेतै, ठीक ने। अहाँ सब टेंशन नहि लिअ। रंजीत यादव सर मुझे ऐड कर कौन चीज में, यानी कि टेलीग्राम में ऐड नहीं होना है आपको, तो टेलीग्राम को हम जो लिंक दे रहे हैं इस वीडियो के डिस्क्रिप्शन में, आप जो है ना 5 मिनट के बाद आप चेक कर लीजिएगा, आपको आराम से आप जुड़ सकते हैं। हाँ अभी के क्लास का वीडियो अपलोड कर दे रहे हैं, अपलोड हो जाने के बाद आप उसमें से आराम से चेक कर सकते हैं, ठीक। और गौरीशंकर तुम अभी मुझे जस्ट भेजो, सबको हम ग्रुप से रिमूव करते हैं। कौन कौन नहीं जुड़ा था, जिसका ये मैथिली है उसका नाम हमें फटाफट कमेंट करके बता दो, व्हाट्सएप कमेंट नाम बताओ, सबको रिमूव करते हैं। 5 मिनट के बाद हम क्लास इसको हम अभी अपलोड करते हैं वीडियो को, ये जो है आपको वीडियो अपलोड हो जाएगा। और ये 100 क्वेश्चन है, आप लोग इसको बार बार देखिएगा जिससे आपको याद हो जाएगा। ऐसा नहीं आप एक बार देख लेते हैं और भूल जाते हैं तो याद नहीं होगा। कहते कुछ बच्चों का एक कमेंट आता है बार बार, सर कैसे मैथिली में क्वेश्चन याद होगा। देखिए मैथिली में क्वेश्चन याद करने का सिर्फ एक ही तरीका प्यारे बच्चे, सबसे पहले जैसे मैंने आपको पढ़ाया 100 क्वेश्चन मैंने आपको करवा दिया जैसे इस वीडियो में, तो आप जो है क्या करते हैं फिर दोबारा इस वीडियो को आप कभी देखेंगे नहीं। आप ऐसा नहीं करेगा, कम से कम आप दिन में, आपके पास समय के अभाव मुझे पता है समय नहीं है, तो कम से कम 1 से 2 घंटा अगर चाहते हैं अच्छा नंबर लाए तो 1 से 2 घंटा आप जो MCQ जो क्वेश्चन हमने करवा चुके हैं उसको आप एक बार वीडियो को स्पीड कर लीजिएगा और ज़रूर एक बार बस रिविजन कर लेना। आपको रटना नहीं, याद नहीं करनी है, रटिएगा तो आप रटने पर यानी कि भूल जाइएगा, आपको सिर्फ एक बार रिविजन करना है। अगर आप सप्ताह में अगर 5 दिन भी अगर ऐसे कर लेते हैं तो आप भूलिएगा नहीं है, अच्छा सबको याद हो जाएगा। ठीक है, तो क्लास को यहीं पे स्टॉप करते हैं। Good night all of you, have a nice day.